ये आ गेली। बस, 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 बस। हाँ हाँ गोर लगै छी। ए, बस। मझली छोटके बाप रे, ला। मम्मी ठीक से उतारो, भारी छै। बड़ भारी है, छोड़ो छोड़ो। क्या माय दीदी अहाँ गोर लगै छी। गोर लगै छी। बाप रे, दिन रात ओही के चर्चा, ओही के चर्चा ना। पानी दो ना, चाय दो ना, पानी पानी। पानि लगे, पानि अच्छा, पानि सुनू लगे ने, छी। हाँ। एते कोइ जे छै से औगताइ के छै, पानि आर पीबे करबै ने। प्रसादी ला, प्रसादी। मम्मी बाप रे बाप। ए माँ, तऽ हिनका लगी की की नहि जोगा जोगा के प्रसादी रखले खा, छथिन। प्रसादी। आ भर गाँव में ढिंढोरा पीटने छथिन। माय कतेक नीक हमर छै। पुतो पुलिस, हमर पुतो पुलिस। पुलिस। जकरा जतऽ से पानी। फरियाबे कहै छै, ओ फरिया ले। दीदी, अहाँ हमर दियादरी छियै, हम तऽ बहुत जे ओतौ चर्चित करै छलहुँ जे अहाँ कन्या, सब गुजर दियादनी सबके देखियौ माय, अहाँ कते हड़बड़िया सब दिन के रहि गेलियै। सब हड़बड़ी। दिन, सब दिन सब किछु जोगा जोगा के रखै छै। आ आ तऽ हमर करेजा जा बड़का हो गेलै, हमर पुलिस पुलिस। माय के खुशी के ठेकाने नहि छी। हाँ। की कहौं कनिया, ओतौ जे छै से अहीं सबके चर्चा करते। दे देथो ना, दे देथो ना, दे देथो ना। मम्मी, कोनो बात नहि पाप छै। ने चढ़ाथी। दीदी, अभी के छत्र छाया में तऽ हमरा सबके रहबा के छी। आ कोई दोसिया हमरा जमीन में पानी चुआबे सुनू तब ने, देखो। कोई तरह के अहाँ सीधा सबके पीठ दिक्कत हटा नहि भीतर हेतै। जखन जे हेतै से तऽ हम मम्मी, ई की करै छथिन देखियौ जे हमर जे धर्म छै और जे परंपरा छै, ई कोना जे छै से एते ना जल्दी- परंपरा ना, आब तऽ हमर शान हो गेली। आब हम पहिले तऽ एना रहे चले, आब एना चले मलट के। आ कोन भैया दाई के हिम्मत है जे हमरा पर आँख उठावे? कोना नहि? आब हमरा हमरा बुझाइया जेनाकि हमर घर वाला आब खेती नहि जोतै छै, तेना हमरा बुझाइया। हमरा बुझाइया हिनके संगे संगे पुलिस बनि गेल, तेना गौरव भेल जाइया। आ हमर छोटका, हमर जे घर वाला अहाँके दियर है, ओ तऽ आब तऽ पैर नहि रखते, पढ़ लिख के ओहो सर्विसिंग कर लेते। मम्मी। बैसख ने दीदी, की खेता? की खैबै? माँ। कनिया, एतेक जे छै से देखियौ, एतेक कोई जे सेवा सत्कार के कोई जरूरत नहीं छै। कनिया, जे अहीं के वजह से तऽ घर परिवार ई बोलू नहि दे हमरा, बोलू नहि दे। और कहलहुँ तऽ बोलथिन ने। बौआ सब कतऽ गेल? खेला कूदा। कहलहुँ रे अहाँके छुट्टी हॉस्टल- में आयल छी दीदी। सुना ना, लूगो कचौड़ी आ मटर पनीर के तरकारी। नहीं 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 नहीं। हाँ? मम्मी, छोला भटोरा जे हम खेलिए चौक पर तो पेट खोलू ना, पेट अस्तर हो जेतै, पेट। पूरा लगै छै ना कसम। कनिया, अहाँ लेल हम 4 कट्ठा 5 कट्ठा घरा बाड़ी में से बेच लिए तऽ बेच लिए, लेकिन हमर उपाय हमरा सुफल भऽ गेल। मम्मी, आब पुलिस कथी? बनि गेलखिन हँ, माय के करेजा तर ऊपर। आब तऽ हम बीघा के बीघा लिखाबै रोड साइड। देखियौ, आब लगा है कि हमरो घर वाला डॉक्टर बनिए जेते, आशीर्वाद दे देबै। कहलहुँ कि जे जते पैसा अगर लगे छोटका के, ओतेक हम देबै आ हुनका कहबै डॉक्टरी अच्छा से तैयारी करे ला। आब दरोगा पुलिस सब हमर पुतोह के चोली। आ हमर घर वाला के किसाने रह देतुन, खाली दूगो बोर्डिंग आ दूगो ट्रैक्टर कीन दिया। कोई बात नहीं। दूगो बोर्डिंग धसा दियाथिन आ दूटा ट्रैक्टर कीन दिया। आ बौआ सबके से कॉन्वेंट में अहाँ हॉस्टल में के दऽ दियौ। भाइये दुआरे लो आयल। दूगो बेटा है ने, ओहो अपन दूगो बेटा के आब की मात्र टांग उठा देलक कखनियो और ओतने नहीं दीदी, ओरियानी चुआबै छै पीछे में, दू दू तरफी ओरियानी चुआ रहल छै। ओहि दिन मारे लड़ाई झगड़ा हाँ, भेलै। उठम बजा सब हो हाँ। गेलै। एक काम करू ने, नहीं हेतै तऽ ओकरा सब पैसा ओकरा ओकरा दूरा पर जाब आ कहबै कि काहे ला पानी चुआ? नहीं नहीं नहीं, देखियौ। ओकरा प्यार से जे छै ने से ओकरा पूछबै जे एकर कते कीमत हेतै, अगर जते हेतै तऽ ओ खरीद नहीं बेचा वाला छी। दीदी, अरे सुनथिन ने, एगो गैस चूल्हा कीन के लाबि देथिन ने। अच्छा। गैस चूल्हा आइते, गैस चूल्हा तऽ आइते, दू चूल्ही आइते, तीन चूल्ही। चूल्हे में खाना नहीं बनाए। कनी फोन आबि गेलै। ओ ऑफिस से, ऑफिस से। हाँ हेलो, हाँ जी सर जी, हाँ नमस्ते। हाँ क्या बोले सर? प्रमोशन का ऑफिस आना पड़ेगा? प्रमोशन का लेटर आ गया है मेरा। ठीक ठीक है, ठीक है, मैं बात करती हूँ वन मिनट में। हाँ मैं घर आ गई थी, मैं आ रही हूँ, बस आ रही हूँ वन मिनट में। ठीक है, नमस्कार। भैया के फोन छी? नहीं। ककर फोन मम्मी, छलै हन? देखू, अहाँ सबके आशीर्वाद से जे छै से एखन हम पुलिसे छलहुँ, आब एहिसँ ऊपर वाला पोस्ट के जे छै से प्रमोशन के लेटर के लेल ऑफिस में बोला रहल छै। DSP बनि दीदी, हमर नसीब वाली छी कि हमर दियादनी जेठ के पुलिस छी। कोई बात जकरा नहीं। से मन होतै तकरा से मम्मी, लड़बै। अहाँ आशीर्वाद खूब देथिन दिया, और खूब हम जे छै से जाइ छियनि और ई लेटर लऽ कऽ और जे छै प्रमोशन आ फिर आशीर्वाद हिनकर रहतै तऽ ओहू से आगे वाला ठीक पोस्ट छै, पर। दीदी जी। और हमरा ठीक की छै, छै, छै। खाना में दीदी, खाना में राखब। हमरा के जे छै से गांव के बहुत दिन जे छै खेला भऽ गेल। कथी, बथुआ के साग भात कर दिया? हाँ, साग भात। साग भात खाइ छी। आलू के चटनी। माछ मंगा दै छियै। माछ तऽ खाइत खाइत मोने उगियाल रही, की कहूँ। बथुआ साग या मकई के रोटी आ नेमो के अचार। हाँ मम्मी, हाँ, मन के बात जे छै अहाँके जीत गेल। खाना। अच्छा ठीक छै, बाहे बनतै, जल्दी चाहिए, हम हम चलै आबै छियै। हम जल्दी। चलू घर में तऽ किछु टांग उठा दे सकी। हाँ। चलू। मैं हम बड खुश छी दीदी, हमहूँ खुश बनि गेल। बोलैत बोलैत हमरा भूख लागि गेल। जल्दी चल, से चल। बना दै छी।